रुपचनमा हैं एकोटा छौरी के नंबर नहीं हो बात करे के बड़ी मन करे हो ए तो नंबर नहीं तो हमरा साइड आला ना ओ 98 076 लिख दह 5 गो अपना मन से फूक दह कतौ ने कतौ लगबे करते एकर मतलब लागि जेतै तऽ लगब है ना 98 0 76 76 5 गो अपना मन से फूक दह तू कहाँ जाय हो हैं ले जाए फोन धौ तोर हाथे अशुद्ध हला बता 98 076 5 गो। हेलो। कथी भेलो? हे, सार लड़का बजै छलू ओहिमे रे। बार तोरा बुझे तऽ आओर नहि लगत भाग। लगाबा लगाबा तुम्हें लगा। जाई फोन जाई उठ। हेलो। हाँ हेलो, हाँ के बाजै छियै? हमर नाम ए, छोड़ू ना नाम ताम छोड़ू ना, सुनू ना, कहली गा बियाह करबे हमरा सबसँ? पहिले बात सुनू ना तब बजर गिरायब। कहली गा हमरा जने लव मैरिज करबे ने तऽ स्विट्जरलैंड लऽ जायब आ अरेंज मैरिज जे करबै तऽ कलकत्ता लऽ जायब। ए हमर बियाह भऽ गेल है, केना एना तंग करै छी हमरा? पागल छियै? दिमाग नहीं है, मुँहे भसका देबै फोने में घुस के। हाँ सुनू ना सुनू ना, खिसिया गेलियै? ए पागल छी, दिमाग नहीं है? एक बारी कहि लियौ हम बियाह भेल है, बियाह भेल है, केना नहीं बात बुझै छियै? के है के है है टांग दुखा गेल भैया। के है? दू के दू ना है कहे बियाह करबै, लव मैरिज करू, अरेंज मैरिज करू, कथी कथी कहे। ए सार रे है दिमाग नहीं आओ। कथी भेलो भाभी? के छे तो? हे सार तोरा से हमरा बात नहीं करे के है, दे चुपचाप अपना मौगी के फोन। ढल्ला से सोहि लेबो से कहि दै छियै। काटि देलकै। काटि देलकै? हां। की जान गेलै बड़ी देर से हमरा परेशान कइने, क्या बाजी कहली हमर बियाह भेल है, दोसर कोई छी तैयो। ओहि बात के टेंशन नहीं करू बुझलियै। आ यदि गलत नंबर से अबै है रॉन्ग नंबर से उठाओ, यदि कोनो एहन अल्टर बात केलक धाइ सानी फोन काटि दियौ। आ झूठो के ओकरा संगे जतेक बतकहा करब ना तते आरो परेशानी देत। हम कहलु कुछ चिन्हा नहीं दे तै दुआरे ई सब तो अल्टर बात करे लगलो। हे बौआ हे फोन में कहै छलो कथी अहाँ हमरा से बियाह करू ना। बियाह करे लगे? हाँ। तो कह लेतिए ना। देखी तो हम जे ओकरा से बियाह कर लेब त अहाँ के भैया तो फांसी लग के मर जते। हाँ। तो नहीं हमरा बगैर धरी रहे ऐसे। अहाँ नहीं रहै छी भैया बगैर से कहू ना केना मार लगबै छै। के आई होती तो पूरा गरमाइले रहती, लेकिन ठंडा देबी हम की कथी भेल? यौ रूपचंद सुनू ना, एगो लड़का ने हमरा बहुते परेशान करे फोन क के। तऽ बढ़िया बात है ना रे, सुंदर लोग के ओनाहिते परेशानी करैत रहे। की बोल, हम कहै छी कि हमरा कथी कहैत रहे, अहाँ अपना बॉयफ्रेंड के छोड़ि दू हमरा से लव करू, अहाँके बहुते खुश राखब, से सब कहैत रहे है। ठीक कहे तऽ अहूँके मन है ओकरा संगे लव करे के बियाह करे के मन तऽ कऽ लिअ, हम थोड़ी ओते नीक छी। फेर देखू उल्टा सुल्टा बात नहीं बाजू, कहि देलियै। उल्टा सीधा केला बजब हम अहाँके, तऽ हम मजाक केलियै। अहाँके पता है ना हम अहाँ से बहुते प्यार करै छी, अहाँ से ककरो हम सोचबो नहीं करै छियै। कोन नंबर से परेशान करे देखू? हाँ हाँ देखू ना ई वाला नंबर से। ए, ई नंबर से? हाँ लऽ लू ना। ठीक है हम लऽ लै छी, हम हैंडल करे लेबै, अहाँ टेंशन नहीं लू। हाँ। कनी खाइ पेड़ पर ध्यान दियौ। उ तऽ हम दैते छियै। देखू हे तऽ टेंशन नहीं लियौ, रे कोनो सारा जेकरा से हम तऽ सबक सिखा देबै। अहाँ हाँ, कथी बुझै होतै। छियै? लेकिन एगो बात बुझै छियै, अहाँ टाइम टेबुल मेकअप नहीं लगबै छी के? ए मेकअप सुंदरता कम भऽ जेतै ओना, बुझै नहीं छी बात अहाँ। मोन खराब छलै। हाँ, तऽ मोन खराब भऽ जेतै तऽ गोटी आर खाओ, खट्टा मीठा तऽ नहीं खाइ छी ने बेसी? ने खट्टा से अहाँके मोन रहै बड़ खट्टा खाइके। हाँ तऽ हम जाइ छी घरे, घरे काम छै। हेतै। जाओ। बाद में भेटब, काल्हि भेटब ना। कोन बाद में? हे भगवान काल्हि भेटब, काल्हि। ए काल्हि हमरा कोई बुझाल वही वाला बाय। बाद में। बाय बाय। कते सुंदर है भैया। हाँ। निकल न हो बाबू चलि गेला। चलि गेलौ? हाँ। मजे बात कर रूपचन। हाँ। ओकरा कतनो पोल्हा के कहली ई देब ऊ देब तैयो ने मानल को। ए, रूपचन के रूपचनिया है, ए सबके भाव कोनो दे देता है, तू ले। ऐसा लटकल। मान के लियो रूपचन तोहर गर्लफ्रेंड तोरा से सच्चा प्यार करे हो। सच्चा प्यार भगवान से मंगने छी। आ दोसर के देखैत रहै छी ने। हाँ। एना जे बात केलक कि दोसरे जरे भागि गेल। लेकिन एकटा बात कह, एकरा जने जे हम बियाह करबै। हाँ। तऽ हमर लाइफ सेटलमेंट होतै कि नहि होतै से कह तू खाली भैया। जेना छै गप केलियो ताहि हिसाब से बुझी ने पूरा सेटल भइए जेतौ। हँ, ताहि दुआरे हम खर्चा करै छी, खर्चो करै छी तऽ हम बुझि सुझि के खर्चा करै छी। देख तार खर्चा करै छी एक बाइगे नहि कर, नहि तऽ बाप मतारि उड़ा देतौ। छोड़ ना, दोनों भाई के गलती है ना, वो बात दबले रह दह की। चल। हैं? चल आब कथी करबी? चलो चुटियो कटे। चल, अब हमरो एगो ताकऽ पड़तै। चलो ना, हम छेबे छी। सप्तरी वाले, कनी मोबाइल लाओ तो हमर वाला। सीरियल देखै छलियै। बात करी के हमरा जरूरी बात है तो सीरियल देखिए, भरि दिन सीरियले देखैत रहै है, सीरियल देखैत देखैत। बात कर के दऽ देब मोबाइल। हाँ, तऽ बातो पहिले कर दियन तब ना। होते होते कर लियो बात। ककरा लग फोन लगबै छियै? हे, बैलेंस नहीं है। ओते बात कैले करैत रहै छी अहाँ से? एके दिन में सठा दे। दिमाग खराब भऽ गेल है? हम बात के लिए मूड खराब करके छोड़ दे, भरि भरि दिन लागल रहै छी अहाँ आ बैलेंस खत्म कर दै छियै हम। हे देखू, हमरा पितने लहरो, हमर my phone करने छलै आइ। उनटे वहीं के पित लहरिया, उ my phone करिया बेटा उ खानदान के। एना कहियो सुनू ना। मिस कॉल खाली मारिया। ऐ कते टिटिए न छियै ये। सुनू, कथी कहै छी, बौआ खर्च कऽ लेने हेतै यै। उ कोन ससुराल बात करे है? सोबा। हाँ या। कथी भेलै? अरे, मोबाइल के बैलेंसे खत्म भ गेलै। ए नमुन्ना, दुन्नू मोबाइल के अथी बैलेंस खत्म कर ले। है कंपनी वाला हो तो काट लेना, मूर्ख छै गाय, कोनो सेवा हो तो सुचालू भऽ गेल। ई हमरे मोबाइल ले सेवा सुचारू भ जाए। नहीं यै, कहाँ कोनो सेवा सुचारू भेलै? हे, कते रुपया भरौने छलै से सब रुपया काटि लेलकै एके बारी में। काल्हि साँझे में 200 रुपया भरौने छलियै। ए तू से तऽ हमरा सबके की पता, हम कोन छोरी मौगी ला बात करै ओ छी? भैया, माय छलै सीरियल देखैत होइत, कोनो सेवा हो तो ए केना काटि लेते? अथी में सीरियल में पैक नहीं बनेने छलियै ओहि दिना? वएह तऽ कहै छियै, पैक छै बनौने अलग से हम। हो बुधियार के दोकान, पैक छल बनेने ने तऽ पैक होतऽ सटि गेल आ पैसा होतऽ धराधर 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 कटि गेल। मोबाइल चलबऽ रहौ तऽ तोरा सबके तब ने। चल भैया, खा लै छी। तब बुझाइ आ हमही कुछो नहि जे प्रॉब्लम है तऽ हमरा कह कह। देखने होबै अहीं की। तब हमही नहीं देखलियै सीरियल देखैत केना। हाँ, देखबै केना कर, दिमाग तऽ है ने कनिको जे कोन पैसा कतऽ खर्च भऽ रहल छै। लिअ मोबाइल तोबाइल, हमरा आइ के बाद एहन मोबाइल हम भिड़बे नहि करबै। आ हम करा देब, हम रखने छी 200 रुपया जोगा के, अहाँके रिचार्ज। 200 रुपया जगा कर करैत रहिए। हेलो, छौरी बजे हो, छौरी बजे। माने मर। हेलो। हेलो, के बजै छी अहाँ यौ? हम तऽ नहि चिन्है छी अहाँके। हमरा नाम से अहाँके कोन लेना देना यऽ? अहाँके कोन काम यऽ से कहू ने। हे हमरा कामो धंधा करे के। ककरा से बात करै छै? भैया। के ह? कथी भेलै? भाभी, ओहि दिन अहाँके नहि केना, रुकू रुकू, म्यूट कर दी, म्यूट कर दी। हाँ, ओहि दिन अहाँके केना फोन केना छलै कि नहि? बरन झट्टे के दुनू। हाँ, तऽ रंग नंबर। हमरे ने दुनू केना फोन केने हमरा, बुझला, परेशान करे गए, बाबू सोना कथी कथी करे। म्यूट खोल दै छै। हेलो। हाँ, बाजू ना। हाँ, हमर बहिन बिजली छलैया आ हमर नाम है लटकी। हाँ, हमार 16 पुरि कऽ 17 में गेलैया। सुनू ने, अहाँ सब भेटऽ चाहै छी। जतऽ भेटू, प्यार तऽ देहसँ लऽ कऽ मूड़ी तक करब हम अहाँके। हाँ, ओतै रहू अहाँ। बाय। मचान कहलकै ना, कहलकै ना, चल तो चल आगा। छोड़ियो के आवाज निकालल भए जेतै भैया। गे ओहन ओहन के बेहुदा सबके तह लगबऽ के लागी करऽ पड़े है ना। हमहूँ जेबै। तो आगा चल। हाँ। ये छड़ा सब बतियाए हो ना। हाँ। ओकरा बाद चिन्हल चिन्हल बुझाइए, ये अपने गौवा हो, दोसर कोई नहीं होगी, दोसर कोई नहीं हो। तो चल आ देखी, ओकरा ऊपर से लकर नीचा तक नहीं दगली तो फेर हमर नाम ने। हम सब गाड़ी भाभी। हमहूँ चलिए। चलू ना, हम चलू, चल। ये शरदवा के देखा। पहले कुछो नहीं करेगा, पहले पकड़ा के है बढ़िया से। ए भाई, आई वो तो मिल गेलो आप दुल्लू कह के। हाँ, दुनू के के लेकिन शुभ यात्रा होता है। हम तो छोटकी के हैं। छोटकी ते हम बात करबे। तू जेठ छ तो हम छोट छिन, तो हम छोटकी के रखबे ना। नहीं कैला? ओकर 16 बरिस भ के 17 पे गेल है, जोड़ी हमरा जरे मिलते ने। छोट हम छी ने। हाँ, तो छोट छी तो तोरा हेउ ने एगो। हाँ, ओकरे पर से- ध्यान दही। हाँ से तो है, नहीं तो जुतिए थे। चल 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 चल, चल। भाभी बैठल दिक्कत है? कोनो दिक्कत नहीं। तो केला टेंशन करै छै? तू चुपचाप बैसल रह ना, हमरा दिस नहीं ताकतो। भैया हो, अब बुझाइ छ आबै छ हो। हाँ। चुप रह, चुपचाप तोरा अब तू बजिए तू। चा अकेले छियै? हाँ। उ कहाँ? नाम कथी है ना? हमर नाम? हाँ। बिजली। ए। आ, लटकी कहाँ? हाँ। लटकी हाँ? आबै है 2 मिनट में। ओइ कतन जाऊ, कतन 2 मिनट लगता है, 2 मिनट में हमारे के कंठे सूख जेते ताले। सर रुक न, तोरा ये है लटकी ने लटकेल को फांसी दा फिर के। चलिए। हाँ, सत्तारी वाली के शिवा के दुनू के। हम ओहि दिन बाजार में देखने छलिए। लड़कियों बचबियो ना। हम ना। हाँ। हम दू भाई छी, नहीं निक लगे अहाँ अकेले छी की। टेंशन कर लै छियै, हम बढ़ा दै छियै। लटकी कतऽ लटकल छै, कनि बाहर आ। लटकल हेतै कतौ। हाँ, ओकर नामे लटकी छै तऽ लटकले रहे। हमारे के बजा लट लट करे थे। लटकी। गए भाई मार दे ए, तू पहले लगा जा। हम कोन काम चिन्है होतो? छै, हमरा नहीं चिन्है छै। चिन्है छै लडुआ छा। बाव जेठ कहीं के बाव हो तो बाव। हमरा नहीं चिन्है छै। तो तोही तोही सबके रंग नंबर सब फोन करै छी गलत नंबर लगा के। कहाँ? कहीं कई बाई गई बाई गई। के एकरा पकड़, एकरा मतार बाप लगा। हम तो तोहे से ना भैया। भाभी। लटका दिया, लटका दिया। लेकिन बुझा हमरो इहे से फोन करनी छै। ये सब छलै। देखी लटकी के मार मार। एकरा सबके एकर माता बाप लग ल जाके तब बेइज्जती करऽ पड़तै। चल पकड़। गोर लग छी, जते मारा के मन है मार लिए, जो हमरा बाऊ मायने नहीं ल जाओ। ओते इलाज हैत अहाँ सबके, चलू। हमर माय बड़ चंडाल नहीं है। परेशान कऽ के धऽ देने रहै कोइ फुट्टा। बुझली तो घरे जो आ एकरा सबके हम मतार बाप सब फेर छबै छी। होते भैया घरे। सुनो ना, एक दिन एक दिन तो भगवानो माफ कर दे है। तू तोहर कपूत भऽ गेलही रे। ऐ बाऊ हो इज्जत वाला, तो सारी इज्जत खोर छे। नहीं कथी मिले है तोरा सबके ई कह के आय? कथी मतार मिले पर गेल है, मतार पर चल, ओकरा मतार के 10,000 गाय पड़ै छै। चल। चल।